नॉर्मल कथी मजाक पता रे तऽ तू तू केना एगेंस्ट में हमरा चलि गेली दिया कहता आय तू हमरा नहीं था बाप मतारी के हम कथी कथी रेस्पेक्ट करबी कते इज्जत करबै हमरा नहीं था हम बाप मतारी ना सिखेले आय हम स्कूल में ना छियै तू आब हमरा सिखाबे लगबे भले तू हमरा से एक साल सीनियर होबे कुछो होबे लेकिन जब बात अभी ना तो भले तोरा पास लाखों लाख मिलियन हो कुछो हो नहीं घंटा ना फर्क पड़ी है अगर हमरा सामने सलमानो खान चलली ना तो अपना आप के हम आर्टिस्ट समझै छी कलाकार समझै छी ना तो उहो कलाकार ही हमहूँ कलाकार छी बुझली ओ करोड़ों के भीड़ लगा सकै छी ना तो हमहूँ अपने ठाम में 500 के तो भीड़ लगा भी सकै छी भाई बुझले भले कोई गाड़ी दै कुछ रियलिटी फैक्ट अगर बिगाड़े के बात आती ना तो हम तोरा सबसे बेसी कहबू कि धीरू बिगाड़ ले समाज के तू बनाबी छी ठीक है हम तोरा मारे छी ओहि से फर्क नहीं पड़े वाला है तू बाजि ले जे काय सुन अपने बुझ अभी तोरा तो 5,000 6,000 हमरा में देखे कई हजार तोरा में देखे तो तू आदमी देखे जरूरी ना हमरा जरूरी आदमी सब तो अलुआ लागी मुते छी आदमी सब जरूरी ना तो अलुआ लागी मुते छी वो हमरा कते गोरा वाच करी ना जरूरी ना है हमरा दुइये से होई खुश छी आई लेकिन उ दूसरे में के रहती था हो जे हमरा ओकर थॉट हमर थॉट तनका तनका मिल के अब तू बात ना खिंता जे नहीं रहे अपना दुनु के व्यूज नहीं तो हाँ। देखे छी तो व्यूअर से तो वो नहीं रही तो सबसे पहले बात है आ तू मेनुका चाहे कोनो लड़की जरा ज्वाइन कर छी ना सुन चुप हाँ। जाल तू कथी कहै छी कि संस्कार आ इज्जत के बात कर तू कोनो लड़की जरा ज्वाइन कर तू जाले तक रह तोहर कनिका मसालेदार आ इंटरटेनमेंट वाला बात नहीं होतो 10 आदमी नहीं देख तू कैला ओना बात बजे सरो हाँ, तू तोरा टिकटॉक में चा टिकटॉक में रह के भजन कीर्तन के बात नहीं कर बुझली ठीक के छु कि कोनो लड़की ना रहता है सरोज मंडल अकेले रहती लाइव में लेकिन तैयो 500 से व्यूअर ज्यादा रखे के क्षमता है हमरा में लिख के दै छु रखले छी हम एहि ला तू फंस सुन हम लाइव आबे सीधे एना के मूर्ति जगह खड़ा भऽ गेली हाँ हाँ। हजार व्यूअर्स नहीं क्रॉस भेली ने तखनी के तखनी अपन टिकटॉक अकाउंट डिलीट कऽ के आ तू ओरा हाँ। तू को, को ये तू के अरे कुछ वो कंपेयर पर लाखों के जाइ छै आ सब कंपेयर नहीं करेंगे प्लीज प्लीज कंपेयर कंपेयर नहीं ये मैं कंपेयर करने से हमरा बहुत नहीं कंपेयर नहीं करेंगे हम वहां पर कंपेयर नहीं कंपेयर नहीं नहीं कंपेयर नहीं करेंगे भाई कंपेयर नहीं भाई कंपेयर करब तब अपने मुंह पर जूता मारना है भाई हाँ। ए? अगर आरो धनका दही ना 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 आ तोरा से हारिए जा तोरा तोरा से रिक्वेस्ट नहीं करै छी एकटा फॉर्मेलिटी भऽ गेलै नहीं नहीं तू हमरा रिक्वेस्टो कैला करबे दिया हमरो नहीं नहीं तोरा रिक्वेस्ट खेला फेर- करब 4 मिनट आरो मिता। नहीं नहीं। 4 मिनट आरो मांगै छी अहाँ से। नहीं नहीं, हम अहाँ से गेम केला खेलब? हमरा खेले के मन होती तब ना हम खेलब। अब आइ के लागी ज्यादा भऽ गेलै। आइए के लागी कहाँ भेलै ज्यादा बुझाइए? अब अहाँ के लागी सब दिन के लागी ज्यादा हो जाए एहू बात हमरा था, लेकिन हमरा तो ओना नहीं जो कला ना झुकबो। ऑफिस में जाकर मेयर जी, धीरू जी, हमर काम कतो ना देबे दे गाड़ियो देना एगो उचित। कम से कम हमरा तो खुशी लगली कि गाड़ियो देबे ला तो टाइम निकाल लिए भाई के ओहो लायक तो समझ ली तो उहे है बस जे भेंट घाट ना करे के ई ना कि 3 महीना दूरे हो जाए। नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं ओहि लागी। अपने बहुत नीक बजली आ सम्मान करैत अपने के शब्द के हम अरे रखै छी। हाथ जोड़ के अपने लगाई तो अपने के जते भी गाड़ी देल के आशीर्वाद देलकै। बहुत बहुत सम्मान, एहन सम्मान की बस बहुत है। दुनू नीचा गोर में छुआ के गो हाथ फिनिश खत्म। बस जे देखली जे सुनली बस दिमाग में रखू, आरो ज़्यादा हम कुछ नहीं बता चाहै छी। लव you all. कोई घंटा फर्क नहीं पड़ता है, ढोरू भाई हो, अंश वर्मा हो, पेलेंगे। जिसमें जितना जितना खराबी है बताएंगे। कितना वीडियो आपका फैमिली में चल सकता है, चलाइए। तो स्टार्ट तो आप ही किए हैं ना। किसी के बारे में थर्ड थर्ड पर्सन का चर्चा होता है तो आप क्यों उसको पॉजिटिव दिखाकर हमको नेगेटिव दिखाते हैं? आ तू चुतिया बना रहल छी जनता के। 2000 2500 आदमी के भीड़ करके गे छौड़ी, तोरा जूस निकाल देबो। आ बो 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 यूट्यूब पर कैले छी जे केना देख ले हो। अगर आपको अच्छा लगता है तो लाइक, कमेंट, शेयर, न तो निकलिए पतली गली से। हमारा यही उसूल है। का मतलब ये नहीं कि हम ढोरू भाई को बोल रहे हैं, उनको रेस्पेक्ट नहीं करते हैं। दोस्ती के हिसाब से करते हैं। वो हमारे साथ लाइव में ज्वाइन है, हम उनको गाली भी दे देंगे तो वो क्या कर लेगा? हमारा क्या उखाड़ लेगा? वो दोस्त है, जिगरी है तो देंगे। जो न रे, जो न रे, जो जे गाली दै छै ने, एगो दूगो छौड़ा हमरा गाली दै छै, जो न जो धीरू भाई से पूछ के आ जो कि हो धीरू भाई, जो कमेंट करिए तोरा तऽ ओहो पूछे के बुझाइए मुँह हो कि न। जो धीरूए भाई से पूछ के आ तू। जो जे हमरा गाली दै छै ने, ओ पूछ के आ। हो धीरू भाई, हमरा कहा तऽ हम अपना बापके बेटा छी कि इंटरनेट से डाउनलोड भेल छै? ई बात पूछ के आ जो। हाँ, देखियो, आब ओकरा लाइव में जाके कुछ लोग लिख रहल है कि गाली दे रहल है। हम कहला केकरो गाली देबै? आ हम ओना बगैर मतलब के केकरो गाली दै छै अहाँके था हब? क्रिएटर है, हमहूँ क्रिएटर छियै, एहिके मतलब ई न कि